आ ये की भऽ गेल ये शनिचरी ये की भऽ गेल ये गैस बनि गेल ये हाँ ई उल्टी करे है ये की भेल की जाने गेली चाची बहुते खा लेलिए ये चावल नहीं तऽ की कहाँ भेल? खाना खेलिए हन कथी खाना आर कहाँ खेलिए हन भूखले छियै तैयो उल्टी होइया सुबह में दूगो सेब खा ले खेलिए तऽ भूखलो पेटमे गैस बनि जाइ छै किया उल्टी होइया कहियौ ने माय कतऽ गेल घरे में छै माय घरमे छै अहाँ तऽ उल्टी करै छियै सुति उठि कऽ हाँ उल्टी हुए लागलै मोन आर घूमैया माथा आर में चक्कर आबैया चाची तमे मोन आर घुमैया ये माथामे चक्कर दैया आओर की होइया मोन होइया हँ चटपट चीज कोनो खैती रहे खट्टा मिठ्ठा यार गै माय गै माय हो भगवान हो भगवान रोज उल्टे देखियौ देखियौ तऽ केना केना करै छै आ ये कहिया से होइया एना आय कहिया से एना होइया आइ पाँच छओ दिन से होइ छै तऽ मायके नहि कहलियै हन मायके कहबै तऽ अहाँ तऽ जानिते छियै ने अपन माय रहितै तऽ ने किछो कहितियै रऽ हँ तऽ नहि ने किछो कहै छियै सतेली माय दुआरे नहि कहै छियै तऽ आ मायके जे आखिर नहि कहबै तऽ केना हैत हम अहाँके चाची लागब से पहिले कहू तऽ हमरा कहने किछु होतै आ ई जे अहाँ कहै छियै हमरा एना होइए ओना होइए ककरोसँ बातचीत करै छलियै यै नहि चाची तऽ बातचीत नहि करै तऽ केना अहाँ कहै छियै हमरा चटर पटर चीज खायके मोन होइए माथा चक्कर दैए मन घूमैए तऽ ई तऽ अहाँके पेटमे हमरा बुझे बच्चा भऽ गेल है ताहि दुआरे नहि चाची कहाँ ककरोसँ बात आर करै छी हमरा होइए जन चाली भऽ गेलै पेटमे कि की जाइ छियै हम मायके कहै लए बुझलियै जे ई किया केना होइ छै कतऽ गेलखिन झुलनी दीदी जाइ छियै कहै लए हम नहि चाची अहाँ नहि कहियौ हमरा मायके नहि तऽ हमर माय मारतै हमरा अरे मारतै एहनो कतौ भेलै मारतै आ मारतै तऽ अहाँके शासन करत ने अहाँ ई की केलियै नहि केलियै से पहिले कहू आँय अखन एतबे अछि आगाँ जे बढ़तै तऽ ई समाज आ गाँवके लोक की कहतै अहाँ तऽ नाक टीक कटा देलियै से कहू आँय नहि नहि कहियौ चाची गोर लगै छै हमरा मायके नहि कहियौ अरे एहनो कतौ भेलै हन गोर लगै छी पैर पकड़ै छी हम जाइ छी उठू चलू जाइ छी हम मायके कहै लए मायके जे नहि कहब तऽ ई केना कऽ की हेतै से कहू आँय? यौ, हम जाइ छियनि हुनका कहै लए काल्हि भने ई बड़का कलंक होतै तऽ हमरो लोक बदनाम करत जे अंगूरी बुझने रहै आ हमरा नहि कहलक एहि दुआरे हम जाइ छियनि हुनका कहै लए चाची हम पैर पकड़ै छी ना नहि नहि ई कोनो प्यार पकड़ै के बात अहाँके नहि भेल बेटी बेटी होइ छै बुझलियै ने आ ई अहाँ एते भारी कांड केलियै हन ई बात ठीक नहि छै हम जाइ छियनि कहै लए आँय? हम के बजलियै हैया देखियौ एहिठिन देखथुन एहिठिन उल्टी करै छनि बैठ कऽ की कहै छनि चटपट चीज हमरा खायके मोन करैया हमरा चक्कर दैया हमरा अथी होइया की कहै छै मोन घुमैया से सब कहै छनि आ उल्टी करै छनि हेते बैठ कऽ कहलियै चलू उल्टी हमरा- करै छै हँ कहलियै हन चलू हमरा संगे तऽ नहि गेलखिन हँ तऽ कह जे हम की करियै गै की कर रहल छथुन चाची गे बाज ने गे सौतीन के बेटी हाँ ये सही बात छै गे हाँ उल्टी भेलै उल्टी भेलै हँ देखथुन हिनका होइ छनि जे झूठ कहैया और कथी हमरा। खाय के मन होइ छौ बोलने गे नहि किछु नहि किछो कहियौ ने अभी कहै छै नहि किछो तऽ उल्टी भेलै तऽ गैस बनि गेल अरे कहै छथिन चटपट चीज खाय के हमरा मन करैया हिनका हम झूठ कहबन से हँ कहथुन चटपट चीज खाय के मन होइ छौ आ पूछथुन हैया और कथी खाय के मन होइ छौ खट्टा मीठा खट्टा मीठा गे मिया गे मिया गे मिया हमरा रहै छौरा पेट में तऽ एनाही खट्टा मीठा खाय के मन ई छौरी की केलकै किन गे इएह लागी फैसिलिटी कपड़ा जे छै से तू पहनली ना आ खट्टा मीठा खाय के मन छै गे बोलता पहिले अरे मारै छथिन मारथुन आ ने चुप रहथिन जब ये कपड़ा एहन नहि दै छलियै तऽ इहो कहै छलखिन जे सतेली बेटी छै तेँ ने कपड़ा लत्ता दै छै पहिरै लए आ जब हम देलियै एहन कपड़ा लत्ता तब देखथिन जे की घटना केलकै की घटना केलकै तऽ घटना के संधान करथिन ने मारि पीट कऽ ओकरा कतौ बियाह दान कऽ देथुन नहि अखन अगर तू कतऽ एहन बड़ा घटना केली बोल बोल पहिले जल्दी एहि मारि कऽ की हेतै से पहिले कहू बोल ले जल्दी गे बोल ले तो कतऽ एते बड़ा घटना केली देखियौ ई घटना अरे नहीं मारथिन सुनथुन ना बोल पहिले मार कऽ की हाँ, हेतै चुप रहथिन। सुन तऽ ओ कुछ भऽ जेतै लोक सतेली बेटी छलै तऽ मारि कऽ ठोट दबा कऽ मारि हाय, देलकै लोक की कहते सतेली बेटी छै तऽ मारि देलकै तऽ हम कहबै जे बोखार लगले आ मरि गेलै हम से तऽ कहै छियै लोक नहि कखन मरि बुझतै। जाय सब दिन मरमा मरले आ ई जे छै से हमरा कपार पर जपाल दऽ कऽ गेलै जनितियै रहे सौतीन के बेटी छै तऽ हम बियाहो नहि करतियै रहे। बाप रे बाप, कहै छै कि जिन्दा सौतीन कहल जाय मुइला सौतीन। ई बात तऽ सही कहै छथिन, लेकिन की करथिन जब आदमी के समस्या आबै छै, माथा पर भार आबै छै, तऽ ओकरा लोग उठबै छै ने। हाय उठू ना, की करै छी? हाय उठू ना, उठ जाउ। उठ ने, उठ ने, उठ ने। उठू। उठ ने, जल्दी उठ। आँय? छटपटा अरे करे छोड़ दथुन ना, ओहो कुछो भऽ जेतै, ई बात ना। आइ कुछो भऽ जेतै तकर हमरा टेंशन छै, हिनका टेंशन छै तऽ कथी? चल जाथिन। टेंशन नहि रहतै से पहिले कहत। हाय, जाओ ने हमरा घर। हाय तऽ हम कतऽ जाउ? हिनका मारऽ दियऽ ने बैठ कऽ। मारे तऽ बड़का चल लऽ जाओ ने बेटी के, तऽ सौतीन के, ई सौतीन के बेटी के हमरा जे छै कपार पर जपाल हमरा दऽ। अरे एना ई सौतिन सौतिन कहै छथिन, जिनकर सौतिन लगता ने सब के सीमा होइ छै। आइ जे सौतीन के बेटी सौतीने ने भेलै, आइ हमरा झेलऽ पड़ैया। झेलऽ पड़ै छै तऽ जकरा कपार पर कथी चलि भार गेल रहै छै, अपना झेले घर? है, बुझाइ हमरा छै? घर के यहाँ पंचायती नहि, अगर पंचायत करबै तऽ लऽ जाओ छौड़ी के। चुप ना, हम किया पंचायती करब? लेकिन वएह अहाँ के कहै छी ने। सुनत पहिले, यहाँ होत होत या भेल ना और हेतन, हम जाइ छी। हमरा के जाब ना, हम तऽ जाब ना। करै छै अथी कर। हरदम खाली रहत हम जे करै छै। तोरा की मनमे छौ? तू कतऽ जे छै से एते बड़ा घटना केलही? आँय, ई एते एते जे छै से फैशन, ई कपड़ा दे गे माय, ई कपड़ा दे।